छथि कार्यक्रम में, लेट नाइट भेटै छी दिल्ली में, इहो दिल्लीए में रहै छथि, तऽ कए दिन कहि देलथि जे की कहू, हिनकर पत्नी सेहो एतै रहै छथिन, की कहू राजे, हम कहलियै की हाल चाल, तऽ कहलथि हाल चाल तऽ बड़ बढ़िआँ, लेकिन एकटा समस्या से हम गुजरि रहल छी। हम कहलियै की समस्या अछि? तऽ यौ जाब घर पर जाइ नहि छी कार्यक्रम देखै लए तऽ अहाँके दुआरा सुनै लए हँसै लए आबि जाइ छी, लेकिन जाबा घर पर जाइ नहि छी ताबा हमर कनिया खाइते नहि छथिन, बड़ा समस्या यऽ। हम कहलियै तऽ नीक बात, अहाँ तऽ सौभाग्यशाली छी यौ, एहन एहन कनिया तऽ सबके भगवान देथिन। प्रधु ओ बात नहि छै जे अहाँ बुझि रहल छी। हम कहलियै से की बात छै? तऽ से कहू नहि बुझलियै, कार्यक्रम कऽ के जाइ छी, अपने से तरकारी कटै छी, अपने से बनबै छी, तहन आटा सनै छी, तहन रोटी बनबै छी, तहन ओहो खाइ छथिन। गजब भाईजी। मुकेश जी, ई समस्या के समाधान अहाँके बहुत जल्दी भऽ जायत, ठीक छै? खाना किया ने कनिया खाइ छलखिन से तऽ अहाँ बता देलियै हिनका, ताहि दुआरे बहुत सारा ई कमेंटो कऽ रहल छलखिन कि बुझलियै कि नहि, कि जल्दी जल्दी राजीव भाईजी के कनि कि हमरा बारे में बजथिन ने, लेकिन अहाँ तऽ भाईजी खोलि देलियै। जी अच्छा, ओहिमे से सुना दै छी जकर मिले। ओ चुटकुला एक्चुअल क्लिक किया केलकै कुंदन भाई, एकर हम जड़ि बता दै छी। आब हमहूँ ऑब्जर्व केलियै हँ, किया तऽ लाइवोमे हम कहलियै पछिला लॉकडाउनमे लगातार हम 15-16 दिन लाइव आयल छलियै, तऽ लाइवोमे ओहि चुटकुलाके बहुत डिमांड छलैया। और फेसबुक के एकटा पेज शेयर केलकै जाहिमे अहाँके बता दी मिलियन मिलियन मे व्यू चलि गेलै ओ। तऽ एक्चुअल छै कि ओ बच्चा के चुटकुला छै, आ बच्चा घर घर के समस्या छै, समस्या नहि मतलब एकटा प्रॉब्लम मतलब छै, कनि बदमाश आइ काल्हि बच्चा हुअ लगलै, तऽ ओहि पर हम कहने रहियै जे बच्चा तऽ आब जन्मे नहि लै छै, तऽ मतलब कनि जी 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 हाँ जी। तऽ हम कहने रहियै तऽ हमरो एकटा बेटा अछि 4 साल के, तऽ अहिना कार्यक्रम कऽ के हालांकि सब सुननहिए हेबै स्टेज के अलग, लेकिन एतो सुनेनाइ जरूरी छै, बहुत दिन भऽ गेल हमरा अपनो कहना अहूँ सबके सुनना। तऽ एक्चुअल 4 साल के छलैया तऽ ओतऽ हम रहै छलहुँ हँ दिल्ली एनसीआर मे, तऽ ओकरा नाम लिखा देलियै। आ दुर्गा किया हम कहलियै, सवाल छै जे बच्चा किया नहि जन्म लै छै, अहाँ किया मानै छियै, एकटा सवाल छै, ताहि पर हम कहने रहियै जे 4 साल के हमर बच्चा आ स्कूल कनिया आ बच्चा दुनू गेटे पर ठाढ़ छलै, कनिया के एतेक टा के मुँह फूलल छलै। ई डेली के आदत छै, बियाह अहाँके नहि भेल अछि कुंदन भाई, सबके बुझल हेतै ई डेली के लगभग 30 दिन में 29 दिन मुँह फूलते टा छै सबहक घर में, नहि कोनो बात। हम कहलियै की भेलियै? तऽ बौआ स्कूले नहि जाइया, बौआ स्कूले नहि जाइया। तऽ कहलियै ठीक छै नहि कोनो बात छै, अहाँ हटू। चॉकलेट तॉकलेट अनने रहियै, अंदर गेलियै, बौआ के पुछलियै बौआ स्कूल किया नहि जाइ छी? कुंदन भाई चाय पी रहल छी, कनी ठंड छै ज्यादा जतऽ हम छी, ओना हीटर लगेने छी लेकिन तकर बावजूद एहसास भऽ नहि नहि ठीक छै भाई, ठीक छै। तऽ हम कहलियै किया बौआ रे स्कूल किया नहि जाइ छी? तऽ कहलकै पप्पा हम पहिले बियाह करबै तहन स्कूल जेबै। हम कहलियै बियाह करमे? तऽ हँ आइ तू छी एखन 4 साल के, पढ़मा लिखमा ओहिना देखै छी बेरोजगारी भऽ गेल छै, नौकरी नहि होइ छै, आ कनि पढ़ि लिख लेमा तहन ने नौकरी करमा, नहि तऽ हमरे जकाँ बौएमे राइते रहते गामे गामे। एकेठाम कहै छै नहि पप्पा जाब बियाह नहि करबै ताब हम जे छै से स्कूल नहि जेबै। एकटा कुंदन भाई ध्रुव सत्य छै जे हेहर से हेहर आदमी जे कतहु नहि झुकै छै ओ अपना संतान लग झुकि जाइ छै, खास कऽ कऽ अपना बेटा लग झुकि जाइ छै। इतिहास पढ़बै और देखतो हेबै वर्तमान में, आगुओ देखबै। हमहूँ झुकि गेलियै, हम कहलियै मानि ले तोरा हम बियाहे करा देबो, लेकिन तू छी अपने 4 साल के, नहि तोरा भरि मुँह दाँत भेलौ हँ, नहि तोरा बाथरूम अपने से गेल होइ छौ, तोरा लए हम कनिया कतऽ से तकबै? कहै छै पप्पा चिन्ता नहि करू, अहीँके बेटा छी ने, हम कनियो ताकि लेलियै। हम कहलियै कनियो ताकि लेले? कतऽ ताकि लेले रे? के एहन बाप छै जे तोरा अपना बेटी देतौ? ककर एहन कपार जरलै हँ जे तोरा अपन बेटी देतौ? कहै छै पप्पा ककरो नहि, घरेमे कनिया छै। हम कहलियै घरेमे छौ? तऽ हँ। हम कहलियै के छियौ? तऽ मैया। हम कहलियै मैया से बियाह करबही रौ? तऽ हँ। अरे मैया से बियाह करबही? तऽ हँ। मतलब हमरा माय से बियाह करमे? कहै छै अहाँ हमरा माय से केलियै से कोनो बाते नहि, हम अहाँ माय से कऽ लेबै तऽ कोनो आगि लागि जेतै। तऽ तें हम कहै छियै जे बच्चा जनमिते नहि छै। पक्का भाईजी ओ अहीं के बच्चा छलै ताहि दुआरे हुनकर दिमाग एतेक तेज छलै, ठीक छै। एकटा आदित्य राज ठाकुर कहि रहलथि हँ सत्यनारायण भगवान पूजा वाला चुटकुला कहियौ। कहबै कहबै, सत्यनारायण भगवान के पूजा वाला जरूर कहबै, ओहो कहबै। एखने टॉपिक जी नहि छै भाईजी, कोनो। जी भाईजी, बहुत सारा दर्शक, बहुत सारा दर्शक कमेंट कऽ रहल छथिन। हम सबसे एकेटा चीज कहै छी जे अहाँ देख रहल छियै, ई हम एकटा मिथिला में एकटा पॉजिटिव इन्वायरमेंट क्लिक करऽ चाहै छी। यानी मिथिला में इंटरटेनमेंट अपना सबके नहि यऽ, आ बहुत मतलब प्रोग्राम में 1000 आदमी लाख आदमी जाइ छी, और एतऽ भाईजी सब हमरा सहयोग कऽ रहल छथिन लगातार। पाँचिम कहियो कि सुपर स्टार से शुरू भेलै, सुपर स्टार सब सब हमरा सपोर्ट कऽ रहल छथिन। और अहाँ सबके बीच में हम कोशिश कऽ रहल छी कि कोरोना के टाइम में और अलग तरीका से, जे हम अहाँ मैथिली में इंटरटेनमेंट कतौ रेगुलर नहि देख सकै छी, अहाँ नानी कहानी पेज पर देख सकै छी। ओहिके लेल अहाँ सब जतेक आदमी शेयर करलहुँ बहुत धन्यवाद, और जे नहि करलहुँ झिझक हटा दियौ, मैथिली अपन भाषा छी, एकर शेयर हेबाक चाही और ज्यादा से ज्यादा आदमी तक अपन बात पहुँचबाक चाही। हम एके बेर कहब जे शेयर नहि करने छी, ई वीडियो के जरूर शेयर करी। तऽ भाईजी एकटा और सवाल छै अहाँ से, हम सब कलाकार से पूछै छियै, जहन अहाँ सबके लगातार 20 दिन 25 दिन प्रोग्राम होइ छै, ठीक छै, सिंगर सबके तऽ ऑप्शन रहै छै, डांसर सबके तऽ ऑप्शन रहै छै कि 2 घंटा अपन पारी एलै, ठीक छै, गाबि लिअ, चलि जाओ, फेर रेस्ट कऽ लिअ, ठीक छै, फेर लास्ट में 2 घंटा हेतै, डिमांड पर रेगुलरो होइ छै। हम किनको किछु कहि नहि रहल छियै, एक सब हमर बहुत क्लोज छै, तऽ सब मिथिलावासी के मतलब सब हुनका सुपरस्टार बनेने छथिन, सब हुनका पसंद करै छै। लेकिन एंकर तऽ रीढ़ के हड्डी होइ छै, ओकरा तऽ कंटिन्यू स्टेज पर अहाँ सबके रहऽ पड़ैत। अहाँ सब केना मैनेज करै छियै? दिन में कखन सुतै छियै? भरि दिन भरि राति कंटिन्यू ठाढ़ छियै, ठीक छै, फेर आइ गारा टोल छै, परसू सिजुलिया से चरम दिन अहाँ अपन नानी गाम फुलपरास पहुँच जेबै, पाँचिम दिन कतौ पहुँच जेबै। तऽ भाईजी तऽ ओहिमे केना अहाँ सब मैनेज करै छियै? टाइम मैनेजमेंट केना करै छियै अहाँ सब? एक्चुअल जे छै से एंकर के जे छै से समय भेटै छै बीच बीच में, जेना हमसब एंट्री करा देलहुँ, कोनो कलाकार के बजेलियनि स्वागत सम्मान के साथ एंट्री करा देलियनि, फेर ओ गाना लगभग 7 मिनट के स्टेज परफॉर्म के जे गाना होइ छै ओ लगभग 7 मिनट के हुनकर गाना होइ छनि, तऽ ओ 7 मिनट हम रेस्ट में रहलहुँ। फेर गाना खत्म भेल तकर बादे हमरा दिक्कत कहिया भेल छल, जे स्ट्रगल एहिसँ पहिले अपना सब छेड़ने रहियै नया लड़का सबके, स्ट्रगल केकरा कहै छै कुंदन भाई ओ हम बतबै छी। दिल्ली में जहन शुरू शुरू में रहियै 15, 16, 17 के बात हम कहि रहल छी, जॉब सेहो रहे आ भरि राति कार्यक्रम कऽ के 5 बजे भोरे घर पर अबियै आ 9 बजे हमरा ऑफिस पहुँचऽ पड़े। रियल में कहै छी कुंदन भाई, ओ जे 2 साल हमरा 1 साल लगभग हमरा बहुत तकलीफदायक भेल छल। बाद में हम ऑफिस में एकटा मेल डाललियै, यूएस बेसिस हमर कंपनी छलै, ओतऽ मेल डाललियै, ओकरासँ हम जे छै परमिशन लऽ लेलियै जे हम काज कखनो कऽ सकै छी। लेकिन शुरूमे शुरुआती दौरमे 9 से 5 हमर ऑफिस के टाइम रहै छलै आ भरि राति 5 बजे घर पर अबियै, बुझियौ फ्रेश होइए, 7 बजे ऑफिस के लेल निकल जाइए आ दुपहरियामे एना खसियै, तहन जे एकटा ओ डर होइ छलै, सीसीटीवी कैमरा छै केबिन में लागल, कखनो मतलब बहुत ज्यादा सीनियर आबि गेलै। तऽ हमरामे मतलब प्लस पॉइंट ई छलै जे हमर जे कंपनी छलै ओ यूएस में छलै, या एतऽसँ ओकरा कोनो लेने देने, हमरा ऊपर नीचा केओ रहबे नहि करै, नीचे रहै लड़का सब, 7 गो लड़का रहै पूरा टीम में, लेकिन हमरा से सीनियर इंडिया में केओ नहि रहै। फोने पर ऑनलाइने बात है या स्काइप पर हमरा सबके मीटिंग होइ, तऽ ई फायदा रहै। हम 2 घंटा केबिनो में जे छै से एना के झपसी मारैत मारैत टेबल पर माथा राखि दियै, गेट अंदर से लॉक कऽ के केबिन में सुति रहियै या फेर ज्यादा से ज्यादा कॉफी मंगा के पीलहुँ। लेकिन ओ 1 साल जे हमर बीतल अछि ओ बहुत खराब बीतल अछि एहि मामला में, स्ट्रगल हमरा भेल अछि रियल में। आ गाँव घर के जे बात होइ छै तऽ सुतनाइ तऽ छोड़ि दियौ कुंदन भाई, जहन कलाकार के माहौल में अहाँ रहबै, हमसब होटल में जहाँ रुकै छियै मधुबनी में या दरभंगा में या कए बेर घरो पर रुकि गेलहुँ, आ अगर 3 से 4 कलाकार एक संगे छी तऽ दिनो के अहाँ सुतनाइ बिसरि जइयौ। राति के कार्यक्रम भेल 1 से 2 घंटा, 1 से 2 घंटा अहाँके रेस्ट भेटत, नहि तऽ हँसी मजाक में बहुत नीक ओ माहौल होइ छै, हमरा सबके पॉजिटिव माहौल रहै छै, ओ बीत जाइ छै समय, अहाँके नीक लागत। जस्ट लाइक अहाँ जेना कतहु पिकनिक पर जाइ छी या टूर पर जाइ छी तहिना हमरा सबके लेल ओ रहै छै, कनि हरासमेंट होइ छै। लेकिन जहन 20-25 दिन कार्यक्रम या 10 दिन लगातार कार्यक्रम के बाद अबै छियै कुंदन भाई, तकर बाद 3 दिन 4 दिन सिर्फ सुतनाइ होइ छै, मोबाइल साइलेंट रहल या घर में केओ उठेलथि नहि तऽ बुझू साइलेंट रहत, सुति के लोग उठल, बाथरूम गेल, फ्रेश भेल, आयल, खेलक, फेर सुति रहल, फेर उठल, फेर बाथरूम गेल, फेर फ्रेश भेल, खेलक, सुति रहल। ई शेड्यूल 3 दिन 4 दिन चलै छै, तकर बाद जाके शरीर में बुझाइ छै जे नहि आब हम ठीक छी। लेकिन ओ दिन में जे कहलियै कलाकारी लाइन में जे टूर पर हमसब जहन जाइ छियै कतहु, ओ बड़ा नीक माहौल रहै छै, ओ बड्ड नीक लागै छै, आपस में हँसी मजाक सब कलाकार रहल। आ मधुबनीये में रहलहुँ तऽ चलू घुमै लए 4 घंटा घुमिए रहल छी, गाड़ी रहिते छै हमरा सबके, ओ नीक माहौल रहै छै, पॉजिटिव माहौल रहै छै, तखने एनर्जी भेटै छै, तखने राति के ओतेक कयल होइ छै कार्यक्रम। तखने एनर्जी भेटतै। यदि माहौल पॉजिटिव रहतै, जनता के सपोर्ट मिलतै, एतेक अहाँ सबके मेन बात छै ने भाईजी, एनर्जी अहीं सबके थोड़ी छै, हमर सबके जनता के प्यार, ठीक छै, ओहो अहाँ सबके अंदर लागल रहै छै। और जे जनता जे अहाँके एते सपोर्ट करैया ने, तो जनतो के एनर्जी अहाँ सबके अंदर में चलि जाइ छै भगवती के कृपा से। और हमर अहाँ एहिठमा जे प्रोग्राम होइ छै, कोनो शुभ अवसर पर होइ छै, अनेरे होइ नहि छै। दुर्गा पूजा, काली पूजा, विभिन्न तरह के पूजा, तऽ मैया के आशीर्वाद, महादेव के आशीर्वाद से अहाँ सबके और एनर्जी रहै छै। एकटा नितेश झा जी बहुत सीरियस क्वेश्चन पूछलखिन, सीरियस क्वेश्चन बहुत नहीं पूछलखिन हँ। जी जी भाईजी। की पूछलखिन? ओ पूछलखिन और भाईजी के अहाँके इंटरटेनमेंट इंडस्ट्री के लेल अहाँके फ्यूचर के प्लान की छै? हम जनता के सवाल लेलियै, अहाँ सब जतेक आदमी जाय मिथिला लिखै छियै, मिथिला जाय छै, जाय रहतै, हमेशा जाय रहतै, लेकिन अहाँ सब किछु सवालो पूछियो जे हम भाईजी से पूछि सकै छियै। हमर अगर फ्यूचर प्लान तऽ 2022 तऽ हमरा लगैया कोरोना के लऽ कऽ एखन शुरुआते दौर छै पूरा, मतलब बुझे रहल है। लेकिन एकटा हमरा सत्यनारायण भगवान पूजा के बड़ा फरमाइश आबि रहल है। चलू सुनबै छी, कनी काल रुकि जाउ, बस एहि टॉपिक के खत्म कऽ लै छी। लेकिन हम 2023 में हमर हार्दिक इच्छा अछि, कोनो बिजनेस प्लान नहि अछि, लेकिन हमर हार्दिक इच्छा अछि कुंदन भाई, बहुत कलाकार सब जुड़ल छथि, सुनि रहल छथि सबगोटे, जे हमरा जे दिक्कत भेल छल 5 साल पहिले जहन हम आयल रही एहि लाइन में, इंटरटेनमेंट के दुनिया में, हम ओ चीज के गहराई से झेलने छी। बहुत तकलीफदायक शुरुआती दौर होइ छै, बहुत सारा स्ट्रगल छै, बिना पैसा के अहाँके प्रोग्राम करऽ पड़ै छै, भागम दौड़, कन्वेंस तक नहि भेटै छै कए जगह से। हमरा एकटा हार्दिक इच्छा अछि, या तऽ 23 में ओकर हम शुरुआत कऽ लेब या 24 में हम केने रहितहुँ, लेकिन ई कोरोना लऽ कऽ हम कनि पिछड़ि गेलहुँ, सबगोटे पिछड़ि गेलै, प्रोग्राम सब बंद भऽ गेलै, माहौले अलग भऽ गेलै, सब बुझिते छियै, एहिपर ज्यादा की बाजब, सब एहि चीज से अवगत छी, पर्सनल तऽ छै नहि। लेकिन 23 में जाके हम लास्टो लास्ट तक हम सोचने छी जे किछु एकटा ब्रांड रजिस्टर्ड करा कऽ, जीएसटी वगैरह लऽ कऽ रजिस्टर्ड करा कऽ, कोनो एकटा नीक नाम दऽ कऽ एकटा से 2टा 3टा टीम क्रिएट कऽ कऽ, मतलब ऑफिस एक रहतै, काज एक जगह से हेतै, लेकिन 2-3टा टीम जाहिमे कि नवयुवक गायक गायिका सब जे एथिन, आयल छथिन एखन वर्तमानमे, या ओहि टाइममे जे नव जहन हम खोलब तखन जे नया हमरा बुझेता जे स्ट्रगल लाइफमे छै, हुनका सबके एकटा टीम तैयार कऽ कऽ, जाहिमे कम से कम एकटा टीममे अगर एक रातिमे कुंदन भाई कहबै तऽ हमसब 20 गोटाके आसपास रहै छियै, 15 से 20 जेहन जतऽ प्रोग्राम रहल, 15 से 20 गोटे। अगर हम 2टा से 3टा टीम तैयार कऽ लै छी, ओकरा मतलब बहुत बढ़िया से ब्रांडिंग कऽ लै छी, होर्डिंग पोस्टर या सोशल मीडिया से हर जगह पब्लिसिटी डालि दै छियै, तऽ ओहिमे 2 तरहक फायदा छै। एक तऽ हम एक तरफ अहाँके स्ट्रगल लाइफ वाला सबके घीच के कार्यक्रम देबनि, ओहिमे 2टा रुपैआ देबनि, जाहिसँ हुनका मतलब स्ट्रगल में दिक्कत नहि हेतनि। आ दोसर मिथिला वासी के की छै कि 10 से 15 गोटा ब्रांडेड कलाकार छै मिथिला में एखन वर्तमान में, जकर स्टेज शो चमकि रहल छै। अहूँ जनै छियै ई बात, कहै के लेल किछु कहि देबै अलग बात छै, उंगली पर गिनबै तऽ 2 दर्जन से ऊपर अहाँके कलाकार नहि भेटत टॉप पर, ई सच्चाई छै। तऽ आ गाँव कतेक छै अपना सबके, एकटा दुर्गे पूजा के उदाहरण लऽ लिअ, अहूँ गाँव में दुर्गा पूजा होइया, हजारो गाँव छै लगभग पूरा मिथिला के अगर एकठाम करबै, नेपाल मिथिला इंडिया मिथिला, तऽ हजारो गाँव छै। 1000 में से कम से कम 500 गाँव में दुर्गा पूजा होइ छै, 500 गाँव में सरस्वती पूजा होइ छै, आ सबके सेम डेट रहै छै। ई सोचै वाला टेक्निकल बात छै, एके डेट में हर जगह कार्यक्रम होइ छै। अगर वएह 20-25 टा कलाकार एक जगह बुक भऽ गेलखिन और बहुत सारा गाँव बचि जाइ छै जतऽ ऑर्केस्ट्रा होइत रहै छै या कोनो और मतलब कार्यक्रम होइत रहै छै, ओ हुनकर मतलब छै। तऽ ओतऽ जाके जे छै ओ ब्रांड के लेल मार्केटिंग के बंदा रहतै, ओ बात करतै जे हम एकटा टीम दै छी अहाँके कमे बजट में, एक बेर हमर परफॉर्मेंस अहाँ देखियौ, ओहिमे 2टा नया लड़का, 2टा लड़की, एकटा नया एंकर, म्यूजिक सेटअप, साउंड, सारा चीज रहतै। तऽ ई हमर 2023 में हम शुरुआत करब। हमरा लगैए एहिसँ हम 50टा परिवार के डायरेक्ट रूप से इन्वॉल्व कऽ के 2 पैसा कम आ बेसी, मतलब हमरा बुझाइया जे एकटा सिस्टमेटिक ढंग करबै तऽ 50 गोटा के रोजगार हम डेली नहि दऽ पेबै, लेकिन हम सालाना अगर 1.5 लाख 2 लाख 3 लाख रुपया एक गोटा कलाकार के भेट गेलै, 2 लाख मानि के चलू, तऽ ओकरा बहुत बड़ा भऽ गेलै ने, नया के लेल तऽ बहुत बड़ा चीज है। ओहिमे सिर्फ नये के रखबै, इहो हमर एकटा मतलब अछि। हम कार्यक्रम कतहु करब अपना ढंग से करैत रहब, लेकिन ओ एकटा हमर कंपनी जस्ट लाइक कंपनी जकाँ रहतै, जाहिमे ओकरा हम राखब आ ओहिमे पूरा सेटअप रहतै, अपन सामान रहतै। एकटा हम कतहु मिड मिथिला में ऑफिस डालब आ ई हम करब, ई हमर फ्यूचर प्लान है। एहिमे अहूँ सबके हमरा सपोर्ट चाही कुंदन भाई, आगू जाए भाई, पूरा सपोर्ट रहते, जतेक हमरा सबसे बनते ओहिसे ज्यादा कऽ के देखेबै, ठीक छै। कतेक आदमी कहै छथिन हमर सबके जतेक चीज हम कऽ सकै छियै ओहिसँ ज्यादा हमसब भाईजी कऽ के देखे, हमसब पूरा तैयार छी, पूरा नानी कहानी टीम मिथिला में पॉजिटिव माहौल के लेल तैयार छै। भाईजी बहुत फरमाइश आबि रहल छै सत्यनारायण भगवान वाला, एक बेर हमहूँ सुनिए, हम तऽ सुनने छी लेकिन एक बेर और सुनऽ चाहै छी भाईजी। अहाँके तऽ गाँवे जाके हम सुना आयल छी, अहाँ रहिए गाँवमे कि हम गेल छी अहाँ गाँव कार्यक्रम करऽ? जी भाईजी हम छलियै गाम में। हम भरि राति कुंदन भाई हमरा इच्छा जे बहुत लोग नया छथि, किछु हमरो नया सुनै वाला लोक सब आयल छथि, तऽ हमरा अपना लागैया कि तऽ हमहूँ एगो एंकर छी जे अहूँके परिचय भऽ जेबाक चाही, किया तऽ हम जे कहने आयब जे अहाँ गाँव आयल आयब तऽ बहुत गोटा कन्फ्यूज हेथिन जे कोन गाँव एलखिन नहि एलखिन। एकटा छोट सन परिचय अहूँ 1 मिनट लए, ताहिके बाद हम सुनाबै छी। जी भाईजी, हमर नाम कुंदन झा अछि और हमर गाम गारा टोल, और गारा टोल गाम के बारे में बता दी जे भाईजी कहल जाइ छै इतिहास से ओहि गाम में कोनो सरकारी पोस्ट एहन नहि छै जे गारा टोल के आदमी हासिल नहि करने छथिन। बहुत शिक्षित गाम गारा टोल के मानल जाइ छै इलाका के। और हम एतऽ दिल्ली में एकटा प्राइवेट लिमिटेड कंपनी यऽ, हम हमर भाईजी सब मिल के कंपनी चला रहल छी। हम खुद बीटेक इंजीनियर छी, 2015 पास आउट छी और टेलीकॉम सेक्टर में हमर सबके अखन भगवान दया 7 स्टेट में काज चलि रहल यऽ। और वएह में छै अपन काज छै, एही वाला बात छै जेना अहाँ बस छलियै तऽ कखनो काज कऽ लै छलियै, तऽ हमरो इएह छै कि भोर के 6 बजे से लागल रहलहुँ और अपन शेड्यूल एहन फिक्स कऽ देलहुँ कि 8 से 9 या 9 से 10 अबै छी हम लाइव, ओहि टाइम में डिस्टर्बेंस नहि होइ छै। मिथिलावासी के आशीर्वाद छै कि भगवान दया से ओ एकटा मुकाम तक ऑलमोस्ट पहुँचल छै, और पहुँचेबाक छै। और संग संग जे छै भाईजी ई पेज के माध्यम से जे एकटा हमर पॉजिटिव थॉट यऽ जे हम हरेक इंडस्ट्री में देखै छियै, हम मिथिलो के अंदर थॉट डालऽ चाहै छियै। एहि के लेल ई काज पर जे छै एहि पेज पर सेहो हम दिन राति मेहनत कऽ रहल छी भाईजी। धन्यवाद अहाँके। और 2टा चुटकुला के हम लगातार फरमाइश कमेंट हमहूँ देख रहल छी। एकटा सत्यनारायण भगवान पूजा, एगो साग वाला आबि रहल है जे साग वाला सेहो सुना दियौ। और तऽ सत्यनारायण भगवान के नाम ओनाहियो लेबाक चाही, किछु जह कष्ट दूर भऽ जायत अपना सबके। और एहि बीच में एकटा जरूर आग्रह करब सब गोटे के जे कोरोना के ई तेसर फेज चलि रहल अछि और खास कऽ कऽ जे सिटी में छी दिल्ली बम्बई कलकत्ता, ओ कनि सावधानी से रहू, कम से कम निकलू, जखने काज हुए तखने निकलू, मास्क लगा के राखू। सब गोटे ई सुनते हेबै हम बेर बेर की बाजब, मतलब सावधानी बरतू, सब सुरक्षित रहबै तखने हम कलाकार सब ठीक रहबै। जहन खुशनामा माहौल हेतै मिथिला में तहने हमर सबके कार्यक्रम हेतै। आउ भगवान श्री सत्यनारायण के नाम लै छी। छै कि कुंदन भाई कि अपना सब, अहाँ तऽ जानैत हेबै जे बाहर में रहै छी और अपना मिथिला से ठाकुर झा या मिश्रा आयल रहै छी, तऽ बाहर में लोक अपना सबके पंडीजी कहै छै, ना कि ब्राह्मण, पंडीजी, पंडीजी अपना सबके, हाँ बाहर में पंडीजी बुझै छै। हाँ तऽ हमहूँ नोएडा में बुझले अछि, नोएडा में रहै छलियै, एतौ हमहूँ झा लागल छै तऽ सब हमरा पंडीजी पंडीजी बुझि कऽ अपन सब पंडीए जी कहै छै अगल बगल में। नहि कोनो बात। एक दिन का ई घटना छियै, भेलै कि तऽ हमरा बगल में एकटा जाट गुज्जर के परिवार छै। एतुका जाट गुज्जर जे होइ छै से कनि मोट खोपड़ी होइ छै, बुझल हैत अहाँके, सब गोटा के बुझल हैत, कनि मोट बुद्धि होइ छै अहाँके। ओहो में महिला, ओहो में महिला तऽ बुझिते छियै, अपनो दिसका महिला मोट बुद्धि होइ छै, बहुत महिला जुड़ल छै, एकरा हास्य में लेब, सम्मान करै छी हम सबके, मोट बुद्धि होइते छै। तऽ हम कहै छियै जे महिला के घुट्ठी में बुद्धि होइ छै। ई दुनू प्राणी की केलकै तऽ जेना अपना सब बोर्डिंग नहि गराबै छै तहिना एक दिन सबमर्सिबल गड़बै लए चलि गेलै। सबमर्सिबल खेत में गड़बै छलै तऽ मिस्त्री कने लेट से आयल छलै, तऽ होइत होइत जे छै से अहाँके लेट भऽ गेलै, 11 साढ़े 11 राति भेलै, तहन जाकऽ सबमर्सिबल से पानि फेकलकै, पानि चालू भेलै। तऽ पहिले कहलहुँ महिला कनि मोट बुद्धि होइ छै। हुनकर कनिया सोचलक जे भोर से भुखले प्यासले छी, नया सामान अहाँके गड़ेलहुँ हेँ। जी हाँ सुनबै छी सुनील भाई, सबटा सुनायब। हाँ तऽ कहलखिन दुनू गोटा भुखले छी। अपना घरवाला कहै छै कि हेयौ नवका सामान गड़ेलहुँ हँ, भोर से दुनू प्राणी भुखले छी, तऽ किया ने सत्यनारायण भगवान के पूजा एखने करा लेब। घरवाला बहुत समझेलकै जे नहि एखन किया करमा, बुझिते छियै, लेकिन जनानी आगू मे तऽ बाबू केहन केहन के बुझले अइ। घरवाला कहलकै ठीक छै अहाँके गप हम मानि लेलहुँ, एखने करा लेब, सामानो कतहुसँ आनि लेब, घरोसँ आनि लेब, सारा व्यवस्था भऽ जायत, लेकिन एते राति के पंडीजी केना एता, 11:30 राति बाजि रहलैया। तऽ लपसँ कनिया कहै छै हमर नाम यौ बगल मे तऽ पंडिये जी छथिन ने, चलू ने हुनके बजा लै छी आ करा लै छी। बड़ बढ़िया दुनू प्राणी मोटरसाइकिल से आयल, हमर घर के अहाँके बेल बजेलक। बेल बजेलकै कि हमर कनिया गेलखिन गेट खोलै लए, कनिया गेट खोललखिन ओ दुनू प्राणी हाथ जोड़ि कऽ ठाढ़, कहलकै जे एना एना बात अछि, हम नवका बोर्डिंग गरेलहुँ हँ, से हमरा सत्यनारायण भगवान के पूजा करेबाक अछि, से पंडीजी कतऽ छै? हम खा कऽ कहै छी कोनो मे पड़ले छलहुँ, हमरा कान मे आवाज गेल, हम बुझि गेलियै हमर कनिया, हम तते बुद्धि छै। करलहुँ गट्टा, कहलियै अहाँ पाछू जाउ। हम लपसँ कहलियै कतऽ करेबै? तऽ एना एना बाधमे। हम सोचलहुँ जे इमरजेंसी वाला बात छै, 11 बजे छै, दक्षिणा तऽ भेटबे करत। हम कहलियै ठीक छै, अहाँ सब जाउ, हम अबै छी। ओ दुनू चल गेल। आब हमरा कनिया कहैया जे अहाँ केना करेबै पूजा, अहाँ आइ तक श्री गणेशाइयो नमः कहलियै। हम कहलियै हे रुकू ने, एक तऽ बिहारी, ओहियोमे मैथिल, गरीब किसान के बेटा, बुद्धि के तेज होइ छै अपना दिसका लोक, बड तेज। हम कहलियै अस्थिर रहू, सब भऽ जेतै। हम अहाँके कुंदन भाई ढेका लगेलहुँ करकरा कऽ, नमहर ठोप घसलहुँ, एकदम त्रिपुंड देलियै, कनि भयावह कऽ लेलहुँ कुर्ता पैजामा, कुर्ता धोती दऽ कऽ। कनिया कहलक किताब, हमरा याद आयल, हम एकटा अहाँके अपने अपना सब जहन अहूँ पढ़ने हैब, अगर अहाँके ओहि समयमे हमरा नहि याद अहाँके डेट ऑफ बर्थ बुझल अछि, लेकिन हमसब जे छै से मनोहर पोथी पढ़िए के जे छै से नमहर भेल छियै, ओकरा हम एखनो रखने छी। वास्तविकमे हमरा घरमे मनोहर पोथी अछि, एहि दुआरे जे धिया पुता जे नमहर हैत तऽ देखेबै जे एहिसँ हमसब पढ़ल लिखल छी। हम कहलियै कनिया को निकालू, ट्रंक खोललकै, निकाल के, हौ बाबू मूस ओहियोमे सँ 16 टा पन्ना होइ छै मनोहर पोथीमे, देख लेबै अहाँ, 16 गो गानल पन्ना छै, 16 पन्नामे 6 टा पन्ना तऽ ओहिना ओहिना मूस डकैच देने छलै। हमरा 10 टा 8 टा सोझगर कनि दरगर पन्ना भेटल। हम कहलियै कनियाके आब ओना नहि हैत, अहाँके कोनो ब्लाउज पीस अछि तऽ कनि निकालू। ओ बेचारी ब्लाउजके एकटा पीस कपड़ा देलथि, आब तऽ कमे ने पहिरै छै, बुझले हैत महिला सब तऽ सूटे तूटे पहिरऽ लगलखिन हँ। हम ओहिमे 7-8 भत्ता 7-8 भत्ताके लपटा लेलहुँ मनोहर पोथीके, खूब भयावह केलहुँ, मोटरसाइकिल स्टार्ट केलहुँ, चलि गेलियै 12:15 बजे खेतमे। सुनने तऽ रहबे करियै सब दिन श्री गणेशाय नमः, श्री सत्यनारायणाय नमः, लगलियै एक सुराह पूजा करबऽ, अक्षत ले कुश लेते तऽ सुनने छियै ने अपना सब अंगना घर में। शुरू करलहुँ श्री गणेशाय नमः, श्री लक्ष्मी नमः, श्री सत्यनारायण नमः, खूब ढंग से एकदम ताम झाम सब प्रसाद सब पर 4 धूर में अहाँके प्रसाद सब हम पहिले छिड़िया देलियै, नमहर के भयावह कऽ देलहुँ आ पूजा करा देलियै। पूजा भऽ गेलै, आब एलै कथा के बेर। आब की करब, मनोहर पोथी के कपड़ा से झपने छी आ कनिये उल्टेलहुँ आ शुरू केलियै पुआर बाधाय नमः, श्री शुरू में लगबियै आ नमः लास्ट में लगबियै। पछबारि श्री पछबारि बाधाय नमः, श्री गारा टोलाय नमः, फुलपरास चौराय नमः, दक्षिणबाई टोलाय नमः, श्री शुरू में कहियै आ नमः बाद में कहियै। टोटल पोखरि झाँखरि फुलपरास हमर नानी गाँव, ओतऽ से शुरू केलियै, अपन गाँव महिनाथपुर, एही 20 किलोमीटर के टोटल गामे कहनाइ शुरू केलियै आ टोल आ पोखरि झाँखरि, तही में 45 घड़ी पर सेहो टाइम देने रहियै, 45 मिनट बीत गेलै, बुझलियै भऽ गेलै। खूब टोप टहंकार से आरती कतऽ से करब, गूगल बाबा कहलियनि सत्यनारायण भगवान के आरती देखाबू, ओहो देखेलथि, ओहिसँ आरती करा देलियै। सारा चीज एकदम बड़ बढ़िया। आब होइ छलै दक्षिणो हमरा फर्स्ट क्लास 5100 टका 4 साल पहिले देने छलै, मोन तऽ गदगद भेल। आ पढ़ाइ पहिले कहलहुँ जनानी अहाँके कखन कोन सवाल कऽ देत आ की क्वेश्चन कऽ देत, मतलब की आदेश कऽ देत, कोनो ठीक नहि। हमरा कहैया पंडीजी जहन एतेक विधवत अहाँ पूजा करेलियै, एतेक सुन्दर से पूजा करेलियै, तऽ बिना भोजन के कहूँ हम जाय देब? हमरा तऽ दिमाग में रहै जे चोर नहि पकड़ल जाय, कखन भागी, लेकिन किया कहै छी दुनू प्राणी हमरा माँ, दुनू प्राणी हमरा पैर छेक लेलक, बैसा लेलक आ चूड़ा दही खाय लए देलक। कुंदन भाई 4 कर मात्र हम खेने छलियै, 4 कर, 5म कर में ओकर कनिया, पहिले कहलहुँ जनानी कखन की सवाल कऽ देत, कहै छी यौ पंडीजी पूजा तऽ बड़ बढ़िया केलियै, कथो बीत गेलै, आरतियो भऽ गेलै, यौ एहिमे लीलावती आ कलावती कहाँ कहलियै? ई नाम तऽ सबके याद छै, कॉमन नाम छै, बाल बच्चा तक बुझले हैत। हम जे छै से अहाँके एके बेर पहिले लोटा फेकलहुँ, थारी फेकलहुँ, खेनाइ फेकलहुँ, एकदम पूरा ब्राह्मण को जे छै से एकदम परशुराम वाला रूप धयलहुँ। हम कहलियै ए मूर्ख जनानी, बकनेर जनानी, लीलावती कलावती नीक घर के बहु बेटी छथिन, ई 1 बजे राति में ई चौर में खेत में आड़ि धूर पर नहि अबै छथिन, हुनका सबके जे बजेबाक हो तऽ घर पर जो नीक से कनि व्यवस्था करिहा, नीक पंडित के अनिहा आ ओहिठाम पूजा करबिहा, तहन एथुन लीलावती आ कलावती, दुनू गोटे एथुन खूब नीक से। वाह भाईजी, देखियौ अहाँके जे हिसाब से कहानी बढ़ले, 117 आदमी छलियै अपना सब, आ जहन चिटकुला पीक पकड़लकै और आदमी के संख्या 205 भऽ गेलै। तऽ भाईजी अहाँ सबके अंदर कतेक टैलेंट छै, ठीक छै, से मिथिलावासी के सामने एकटा एग्जाम्पल देख लेलियै। भाईजी जरा एतेक आदमी जुड़ल आओर किछु भऽ जाय, बैक टू बैक किछु चुटकुला भऽ जाय भाईजी। साग वाला, बच्चा वाला और साग वाला दूटा फरमाइश आबि रहल है। चलू साग वाला सुना, बच्चा वाला एगो सुनाइए देने रही, साग वाला साग वाला सुना दै छी। बहुत पुरान बात छलै जे हम एक बेर अहाँके गेल छलहुँ सासुर, पटना मे सासुर छलै, तऽ सासुर गेलहुँ अहाँके कोनो काज से पटना मे काज केलहुँ आ सासुर चलि गेलहुँ। 3 बजे भोरहरबा मे अहाँके सासुर पहुँचलियै, 4:30 बजे करीब मे सासुर जे अहाँके पहुँचलियै जी, आ अचानक पहुँच गेलियै, मोबाइल छलै ने ओहि टाइम मे, अचानक पहुँच गेलियै तऽ आब सास जमाए एलखिन, बुझिते छियै जमाए एलखिन, साग वाला कहि रहल छी। आब जमाए एलखिन तऽ बड़ बढ़िआँ चाय देल गेलै आ कहलखिन खेने तऽ नहि हेथिन, भरि राति बसेमे छलखिन। हम कहलियै हँ भरि राति तऽ बसेमे छलहुँ, तऽ भूख तऽ लगले हेतनि। ओ जे छै से रातिमे बनल छलै, ओ अहाँके बचि गेल छलै, नहि बचि जाइए अपना सबके बर्तन बासन मे, ओ अहाँके थोड़े बचल छलै। तऽ हमरा आगू आबि कऽ अहाँके भात आ साग आ 3टा तरुआ हें हें के तरि कऽ हमर सब राखि देलखिन। तऽ बहुत आदमीके कॉमन होइ छै किछु चीज, अहूँके हैत। हमरा की यऽ जेना भोजो भातमे जायब तऽ जे हमरा भट्टा अदौरी नहि नीक लागैया तऽ हम की करब, भट्टा अदौरीके पहिलैये खा लेब, जे डलना बादमे खायब, पापड़ बादमे खायब। तऽ बहुत आदमी की होइ छै आदत जे खराब चीजके पहिले खतम कऽ लै छी, कनिये छै, आ तकर बाद स्थिरसँ खायब। ई कॉमन छियै, ई मतलब सब आदमी सुनैत हेबै, देखबै अहाँ नोटिस कऽ कऽ। तऽ हम कहलियै कि हमरा साग अहाँके रत्ती भरि बच्चेसँ नहि सोहाइ छलए, साग हमरा आगू आबि गेल, ओहोमे बसिया साग। हम कहलियै कि एके कटोरी छै, पहिले पी लै छी, तकर बाद राहड़ी दालि घी पापड़ सब चीज एबे करतै, आ तकर बाद जे छै से भोजन करब स्थिरसँ। हम ओ कटोरा उठा लेलहुँ, जाबऽ हमर कनिया 2 डेग अन्दर गेलखिन किचन दिस आ साउस, ताबे हम ओ साग पी लेलहुँ। साग पी लेलहुँ आ हमरा बुझलियै आब नीक नीक चीज सब एतै। हमर साउस जे एलखिन दोबारा घुमिके, ओ बुझलखिन जे ओझाके साग तऽ बुझाइ बेसी नीक लगै छनि, किछु खेबो नहि केलखिन, पहिले सागे पी लेलखिन। ओ जे छै से कुकरमे सँ फेर 1 कटोरी आनि कऽ हमरा दऽ देलथि। हम सोचलियै बसिया छियै, 2 कटोरी से बेसी किया बचल हेतै, एहि बेर पी लै छी तऽ आब तरुआ तिलकोर सब बुझाइया छनमन छनमन कऽ के एतै। हम एक बेर फेर साग के पी लेलहुँ। जी ई जे हमर साउस मान लिअ देखलखिन जे अरे बा ओझाके तऽ साग एते नीक लगै छै, पहिले अपना बेटीके हमरा कनियाके गरियेलखिन 4 बेर, आगे घचिया ओझाके एते नीक जे साग लगै छलै, आगे 3 साल तोरा बियाहके भेलो, एखन तक तू कहबो नहि केलह, हम भोर साँझ ओझाके साग बना कऽ दैतहुँ, अपने बाड़ीमे जहन साग होइ छै ओहिमे कोनो खर्चा छै, डेली हम साग भात खुएतहुँ, जमाए छिया हमर जमाए छिया। 4 बेर गरियेलकनि आ कुकरे लऽ कऽ दुनू माय बेटी हमरा लग चल आयल। अरे भाई आब हम कहलियै तऽ कुकरे लऽ कऽ चलि एलै। हम ओरिया कऽ हाथ धो लेलहुँ आ ठाढ़ भऽ गेलहुँ। हम कहलियै देखथुन एना नहि हेतनि, ई कथी लए मेहनत करै छथि, एकटा रस्सा लाबत आ हमरा गर्दनमे बान्हि दत आ चलत सागा बाड़ी, ओतै खुटेस दिहथि, ओतै हम भरि दिन चरैत रहब, कथी लए गैस जरेती, कथी लए दुनू माय बेटी मेहनत करै छथि, भने हम अपन बाड़ीमे चलत सागे चरब भरि दिन। भाईजी बहुत नीक लगले, ठीक छै, ई साग वाला सुनि कऽ। और उम्मीद करै छी कि अहाँ जे पेज से जुड़लियै, अपना सबके 1 घंटा कखन बीत गेलै पतो नहि चललै, ठीक छै। और ई भाईजी लगातार 5वीं बेर भेलै हँ कि जते कलाकार एलखिन हँ, जतेक आदमी करलखिन हँ, टाइम के पता नहि चलै छै, ठीक छै। हमरा बहुत पॉजिटिव लागल। और अहाँ जे कोनो भी चीज के जे खुलि कऽ बेबाक तरीका से रखलियै हँ, ई कतौ ने कतौ मिथिला में हरेक आदमी के राखऽ पड़तनि, कियाकि मिथिला भाई जे छै ने, राजीव भाईजी सक्सेस भऽ गेलखिन, 20 आदमी 25 आदमी सक्सेस छथिन, 20-25 आदमी से मिथिला थोड़ी चलै छै। मिथिला के चलबै के लेल हरेक चीज में आदमी के मिथिला के आगू बढ़ऽ पड़तै, ठीक छै। इंडस्ट्री चाही अपना सबके, फिल्मी इंडस्ट्री, मैथिल इंडस्ट्री, बहुत तरह के इंडस्ट्री सब छै, ओ सब चाही, व्यवसाय चाही। जे अपना सबके अखने देखियौ मैथिल जींस के हम स्पॉन्सरशिप लेलियै ने, हुनका काज हमरा बड नीक लागल, हुनका लोगो बड नीक लागल, कहलियै ठीक छै हम प्रमोट करब जते तक हमरा से संभव हेतै। हम चाहे छी हरेक फील्ड के आदमी जे छै पॉजिटिव वे में ई शो के देखथिन और किछु ने किछु अहाँ सब जखन जखन एबै, और उम्मीद करबै कि अहाँ जखन भाईजी अहाँके टाइम भेटतै तऽ नानी कहानी पर जरूर टाइम देबै, से अहाँ सब हमेशा उम्मीद कऽ रहल छी भाईजी। निश्चित हम एबै, सदैव तैयार छी। और ओ हमरा नीक लागल जे अहाँके स्पॉन्सर छथि जे भी छथिन हुनका कनि नीकसँ अहाँ पर मतलब प्रचार करियौन, हमरा नीक लागत ई बात। मिथिलामे अगर स्पॉन्सर भेटै छै छोट आ पैघ बहुत नीक छै, हुनका कनि डिटेलमे हुनकर अहाँ मतलब बात करियौ। जी, ई जे मैथिल जींस छै भाईजी, ई केशव मैथिल जी द्वारा कंपनी खोलल गेल छै और ई अहाँके अहाँ सब अपने सब फ्लिपकार्ट एमेजन पर, ठीक छै, और मिंत्रा पर सेहो जाके मैथिल जींस सर्च करबै तऽ ओ जींस के पूरा मतलब आबि जेतै। और एकर कॉस्टो बहुत कम रखने छथिन, 999 रुपया मात्र रखने छथिन। आइ काल्हि मे हम सब जींस लै छियै, ठीक छै, हम नहि कहै छियै हमरा पैसा छै, लेकिन 1200-1300 से स्टार्टिंग जींस कहै छै दोकान वाला, देखेनाइ शुरुआत करै छथिन। ओहि बीच में केओ 999 रुपया में केओ जींस दऽ रहल छथिन, ओ भी डिलीवरी मतलब अहाँके घर तक पहुंच जेतै। तऽ हम तमाम मिथिलावासी से कहबै कि एक बेर ट्राई करियौ मैथिल जींस के और सबगोटा प्रमोट करियौ। ई एकटा ओकर और फायदा छै, यदि मैथिल जींस हिट भऽ जेतै तऽ पूरा भारत में बिकाय लगतै, तऽ मैथिल नाम सेहो हिट भऽ जेतै। जखने मैथिल जींस हेतै सब सर्च करतै मैथिल छियै की, तऽ बिहार के लैंग्वेज छै। और एकटा कर बहुत तरह से अलग अलग तरीका से भाईजी फायदा छै। और भाईजी लास्ट में, ठीक छै, अहाँके जे ई अपना सब जे एखन जे शो में बात मिथिला के बात कुंदन के साथ, ई भाईजी ई कॉन्सेप्ट केहन लागि रहल यऽ, अहाँ की लागि रहल यऽ, ई सब मिथिला वासी में एकटा पॉजिटिव माहौल हम क्रिएट कऽ सकै छियै? बहुत बहुत नीक लागल। पछिला लॉकडाउन में हम नेट टू नेट हमरा लग डाटा अछि, हम 98 गो लाइव आयल छलहुँ एक दिन में, 3-3 गो लाइव अभी अहूँ देखैत हैब, बहुत गोटा देखैत हथिन। आ टोटल हम लिख के रखने छी 98 डेट बाय डेट 98 टा लाइव आयल छलहुँ। और ओहि टाइम में हमर सबके ट्रॉफिक सिर्फ इंटरटेनमेंट केनाइ रहै छलैया, आ ओ हम ओहिमे भरपूर प्रयास केलहुँ। और हमरा गर्व से हम कहै छी खुशी से बात जे हमरा एक टाइम में हाईएस्ट 1300-1400 आदमी लाइव में हमरा संगे जुड़ै छलथि। और लाइव के हमर लाइव के मतलब जे छै से 5 लाख 6 लाख व्यू भेल अछि लाइव के। तऽ ओ एकटा लेकिन अलग प्लेटफॉर्म छलै, ओहिठाम खाली छलैया जे अहाँ सिर्फ एंटरटेनमेंट कर। लेकिन अहाँके जे टॉपिक छल, अहाँ फर्स्ट दिन जे हमरा से डिस्कस केलहुँ तऽ हमरा बहुत नीक लागल जे अपना सब पॉजिटिव बात करबै, ककरो निगेटिव नहि करबै, ककरो से कोनो मतभेद नहि करबै, कोनो पक्षीय बात नहि करबै, खुलि कऽ बात करबै। और ई चीज नानी के कहानी के लेल फेर से एक बेर साधुवाद अहाँ संगे अहाँके जे टीम छथि सबगोटा के धन्यवाद दै छी जे ई चीज शुरू केलहुँ। और हमर शुभकामना अछि जे अहाँ कंटिन्यू राखू एकरा, और जहिया हमरा सबके अहाँ सब आग्रह करब, आदेश करब, हमसब ओनाहिये मिथिला मैथिली पहिले कहलहुँ, मैथिलीमे कोनो चीज हेतै तऽ ओतऽ सबसँ पहिले हम खुट्टा गड़ाबब। सोचि सकै छियै जे हम अपन सारा काज राज बहुत सारा मतलब हम व्यावसायिक सेहो भऽ गेल छी, आब बता दी, लेकिन बहुत छै जे चीज एहन छै जे पब्लिक प्लेटफॉर्म पर हम नहि बाजब। लेकिन तकर बावजूदो हम की कहलहुँ जे क्रिकेट हम जे देखै छलहुँ गाँवमे जाइ छी तऽ हिन्दीमे, हमरा बड़ खराब लागल। तऽ ओतऽ हम तें हम फेरसँ दोहरा दै छी जे मैथिली कमेंट्री के लेल जतऽ से जे आयोजक हमरा आमंत्रित करता, जे हमर भाय सब बच्चा सब आयोजक रहता तऽ जायब। तहिना अहूँ मैथिली के लऽ के एलहुँ, भाषा लऽ के एलहुँ। तऽ हँ, जयनगर लाइव पर आए थे जी, हम आबै छलहुँ लाइव, 98 गो लाइव आयल रही, तऽ हम ओतऽ रहबे करब। आ ओहिमे सहभागिता जाहि तरहे तन मन धन से जे लोक कहै छै ताहि तरहे हम अहाँके संग छी और सदैव रहब। और मैथिली मिथिला के लेल केओ भी कतौ करता तऽ हुनका संगे छियनि। और अहाँ सब तऽ बहुत नीक टीम अछि, अहाँके तीनू चारू लड़का के हम जनै छी, सबगोटे सबगोटे बढ़िआँ छी, फ्रेंडली बात होइया अपना सबके, ई एकटा बहुत बड़ा पॉजिटिव छै। आ खुलि के बात केलहुँ हँ, और जे अहाँके क्वेश्चन अछि एक आधटा तऽ हमरा से कऽ सकै छी, खुलि कऽ हम बाजब, हमरा कोनो मतलब धाक नहि। जी भाईजी, हमर एकेटा चीज छै भाईजी, ठीक छै, हम सब मिथिला में, ठीक छै, हमरा देखू, हम अहाँके इंट्रोडक्शन जेना हम अपनो देलहुँ तऽ हमरा पता, हम बीटेक करने छियै, ठीक छै, और एहन एहन बहुत लड़का सब जे छथिन ओ बीटेक करने छथिन, एमबीए करने छथिन, या अकाउंट्स डिपार्टमेंट में काज करै छथिन, या आर्ट्स से पढ़ाई करने छथिन, लेकिन बहुत सिटी तिसुटी जेबै अहाँ, मतलब अलग अलग शहर में जेबै तऽ ओ सब खुलि कऽ मैथिली बजऽ नहि चाहै छथिन। से अहाँ नोटिस करने हेबै, कोनो चाय के दोकान पर हिन्दीए आब चलऽ लगलै। इवन अहाँ दरभंगा मधुबनी जइयौ ने भाईजी, ऑटो वाला मैथिली में नहीं बात करत, अहाँके बस वाला हिन्दी में बात करत, ठीक छै, तरकारी वाला, ठीक छै, ओहो सब हिन्दी अब यूज करऽ लगलखिन हँ। एहि बीच में एकटा इनसिक्योरिटी फील हुअ लागल कि जहन केओ लड़का जहन जाइ छै कलकत्ता तऽ बंगाली सीखऽ लगै छै कि भाई कोलकाता में रहना है तऽ बंगाली सीखना पड़ेगा। आ आंध्र प्रदेश में शो करने छियै, ओतऽ गेल तऽ आदमी तेलुगु सीखऽ लगै छै। तऽ राजीव भाईजी मैथिली भाषा के और पकड़ बनबै, एकटा क्रिकेट के माध्यम अहाँ बतेलियै, इंटरटेनमेंट से जुड़ल छियै, और अहाँ कोन तरीका से भाईजी अहाँ मैथिली ज्यादा से ज्यादा आदमी के बजै के लेल अहाँ सजेस्ट कऽ सकै छियै, आ हुनका मतलब की कहि सकै छी, वर्ड हमरा माइंड से उतरि गेल है, ठीक छै, हुनका अहाँ केना कन्विंस कऽ सकै छी कि आदमी ज्यादा मैथिली में बात करथिन, ठीक छै, और खेथिन मैथिली में, सुतथिन मैथिली में, सब किछु मैथिली में करथिन? हम सब जतेक कलाकार छी जे शहरमे प्रोग्राम करै छी, कार्यक्रम करै छी, सब गोटे एकटा आपसमे ई बात केने छै। एहिमे विकास जी के सेहो बहुत बड़ा योगदान छै। आ हमसब एकटा कसम खेने छियै जे हमसब कतहु जायब तऽ अनायासो, हमरा नहि पता ओ दोकान मैथिली के छियै, ओ रिक्शा वाला या गाड़ी वाला मैथिल, मिथिला मतलब मैथिली भाषी छथि या नहि छथि, हमसब जाइत देरी हुनका मैथिलीए मे बात करै छी। आओर अहाँके ई बात खुशी भेटत सुनि कऽ, जते मिथिला के लोक सब एखन जुड़ल छी सबगोटे, जे 100 मे 90 ठाम ओ शूट कऽ गेलैया, ओ मैथिले रहै छथिन। 100 मे 90 जगह अनायास बजलियै गाड़ी वाला के, चल ने कनि छोड़ि दिह, तऽ 90 गो शूट कऽ गेलै मैथिली। आओर एकरे विपरीत अहाँके बता दै छी जे हम मधुबनी मे 100 जगह मैथिली बजलहुँ हँ तऽ 90 गो हिंदी में जवाब भेटल है। कते दुख से कहि रहल छी, एहि बेर पांच गो झगड़ा केलहुँ हँ फिलहाल एक महीना के दरमियान, पांच जगह झगड़ा। झगड़ा कोनो हाथापाई नहि, लेकिन बहुत। और दुख तखन होइया कुंदन भाई जे अहाँ सन सन नया मतलब युवा सब पढ़ल लिखल ओ हिंदी में जहाँ की जवाब देलक, हम बहुत दबरि देलहुँ। हम की करै छी, अहाँ की कऽ रहल छी? हमसब देखै छी कतऽ कतऽ जाके। तऽ प्रयास सब दिस से करऽ पड़तै। अहाँ जतऽ छी ओतऽ प्रयास करू, हम जतऽ छी तऽ हमसब तऽ मतलब जीवने बुझियौ सर्वस्वे निछावर आब कऽ देने छियै मिथिला मैथिलीके। आओर जते गोटा सुनि रहल छी, जे जतऽ छी ओतहि मजबूत करू। अपन भाषाके मजबूत केनाइ अति आवश्यक अछि। आओर एखन ओ दौर छै जे एखन अगर नहि सम्हारि पेलहुँ 5 साल, ई कुंदन भाई एकटा मतलब सेंसिटिव मामला छियै, अपना सब एखन 2-4 साल, 5 साल तक नहि कंट्रोल कऽ पेलहुँ तऽ आगू जाकऽ बहुत अबै वला भविष्यमे हमरा बौआ सबके बहुत दिक्कत हेतै। और किछु कलाकारो एखन तक एहन गलती केने छथि, नाम नहि लेनाइ उचित छै, लेकिन अपना सब पहिले टॉपिक रहै जे निगेटिव नहि बजबै, लेकिन ई कॉमन बात छै तें बाजि दै छी जे हुनका घरमे धिया पुताके हम देखै छियनि, ओ हिंदीमे बात करै छथिन। हम सुनने छी, अपना कान से सुनने छी, देखने छी, आ बहुत लोग बजै छथि ई बात जे नहि हेबाक चाही। आ हमरा घर पर चलि आउ, हमर बेटा फर्राटा इंग्लिश मतलब मैथिलीमे अहाँके जवाब देत, हिंदी के कतहु नामो निशान नहि। जतऽ हिंदी ओकरा बजबाक बजै छै। हमर कनिया शुद्ध मैथिली बजै छथि, हमसब सबगोटा मैथिली बजै छी, आसपासके माहौल मैथिलीमे रखने छी। आओर जे जतऽ छी, जतऽ से सुनि रहल छी, ओतऽ मैथिलीके जोर दियौ। सबगोटा कोशिश करू कि हम मैथिलीए टा बाजी, दोसरो से बजाबी। आओर एहि लए झगड़ा नहि करबाक छै, आग्रह करियौ जे की कऽ रहल छी, सब अपन अपन भाषा लए मरि रहल है, हम सब किया छोड़ब? जतऽ ऑफिशियल जरूरी छै, व्यावसायिक जीवनमे हिंदी बाजू, लेकिन व्यक्तिगत जीवनमे हाथ जोड़ि निवेदन, एकटा बेटा, एकटा भाय अहाँ सबसँ प्रार्थना करै छथि जे मैथिली बजैत रहियौ, मिथिला मैथिलीके नाम रोशन करियौ। जतऽ छी जे ततऽ मैथिलीके माय कऽ दियौ पूरा। जी भाईजी, और ऐसा एकटा चीज भाईजी के हम बहुत बेरी एकटा अहाँ कहने रही जे एकटा नहि, एकटा अहाँ कहने रही जे क्रिकेट, एकटा जस्ट कुंदन भाई एकटा याद आबि गेल, एकटा अहाँ कहने रही जे क्रिकेट के थ्रू हमसब कऽ रहल छी मिथिला मैथिली और चीज। एकटा और हम छोट से पॉइंट कहै छी, टेक्निकल बात जे हमसब अपने ने छी। जँ मानि लिअ एक सए कते गोटा देख रहल छथि अपना सबके, हम नहि ओ देख पाबि रहल छी, शायद अहाँ हाइड कऽ देने छियै। कते गोटा एखन छथि? 130 आदमी के आसपास छथि एखन, 130 आदमी के आसपास छथि एखन। 130 आदमी, 130 आदमी के हम हाथ जोड़ै छी जे कम से कम फोन जहन करै छियै ककरो एक दोसर के तऽ हेलो के बदला में, गुड मॉर्निंग के बदला में जय मिथिला से शुरुआत करू। ई एकटा नीक पहल रहतै। आ 130 आदमी ई शपथ खा लिअ एकटा भायके आग्रह पर जे 10 गोटा के अहूँ आग्रह करियौन जे हौ भाई, फोन करिहा काल्हिसँ तऽ जय मिथिला से शुरू करिहन। ई एकटा बहुत पॉजिटिव रिस्पॉन्स जेतै। हम एकर शुरुआत केने छी, 3 साल से लगातार केने छी आ बहुत लोग बजै छथि। कुंदन भाई, अहूँ से आग्रह जे अहूँ ककरो से बात करी तऽ जय मिथिला, जय मिथिला, एतऽ शुरुआत करी। बिल्कुल भाईजी, जी भाईजी, 100% ही हेतै। और भाईजी, और अपन सबके जे प्रयास छै, ठीक छै, एकरा अपना सब और आगू बढ़ेबै। अहाँ सब तऽ बहुत प्रयास कऽ रहल छी और बहुत काफी हद तक चेंजेस एलै हँ। हम नहि कहि रहल छी चेंज नहि भऽ रहल छै। अपन सबके जे आब जे यूथ जगले है ने, बहुत तेजी से जागि रहल छथिन और बहुत तरह के अपना सब देख सकै छी एकटा क्रांति के शुरुआत भऽ चुकल छै। ओहिके लेल हमहूँ भाईजी कोशिश करै छी, डेली एक घंटा ने मैथिली मे शो निकालने छियै, मिथिला से जुड़ल बात, और एहिमे जते घर घर घुसि कऽ, केओ दरभंगा, केओ मधुबनी, हुनकर हम वीडियो पर लै छियै और मैथिली मे बात करै छियै। और एहिके लेल भाई रिस्पॉन्स बहुत पॉजिटिव भेट रहल छै। और अहाँ सबके तऽ कतेक मतलब हम एकेटा चीज भाईजी बुझै छियै, यदि सरकार के वैक्सीन बँटबाक छलै ने तऽ पहिले वैक्सीन के बारे मे बतेलकै। यदि हमरा अहाँके मैथिली फिल्म के देखबाक छै तऽ पहिले मैथिली बजनाइ सीखऽ पड़तै। जे नहि बजै छथिन ओतऽ मैथिली के तोरा पहुँचेबऽ पड़तै। और ओहिके बाद आदमी के जब मैथिली से एतेक प्यार भऽ जेतै, ओकरा सिनेमो मैथिलीए मे देखे के मोन करतै, गीतो मैथिलीए सुनै के मोन करतै, चुटकुलो मैथिलीए सुनै के मोन करतै, और बस वाला ट्रेन वाला सौंसे ओ मैथिलीए बात करतै। तऽ पहिले हमरा अहाँके आदत लगेबाक छै मिथिला मे मैथिली बजै के। पूरा विश्व मे जतऽ मैथिल समाज छथिन, आ भाईजी एकटा सुधार छै, आब जे आदमी जतेक दूर मिथिला से छथिन ओ मैथिली ज्यादा प्रयोग करै छथिन। आब जे छै मिथिला के अंदर हिंदी ज्यादा घुसि गेल छै, अमेरिका हो या लंदन, ठीक छै, कतौ भी देश के कोना सबमे ओ मैथिली बहुत नीक बजै छथिन। लेकिन आब मधुबनी, दरभंगा, सुपौल, सहरसा सबमे दिक्कत हुअ लगलै भाईजी। हम उदाहरण देलहुँ ने, अहाँ नहि समझलियै। बाहर जाइ छी तऽ 100 जगह मैथिली में बजै छी तऽ 90 गो जवाब मैथिली में मिलैया। ओकर विपरीत मधुबनी में 100 में 10 गो मैथिली आ 90 हिंदी में जवाब भेटैया। जी भाईजी, तऽ भाईजी समय काफी भऽ गेल छै, अहाँ सब बहुत बिजी रहै छी, अहाँ बहुत मतलब बहुत बहुत धन्यवाद। ठीक छै, अहाँ अपन बहुमूल्य टाइम ई पेज पर आबि कऽ पूरा मिथिला समाज के बीच देलियै। और भाईजी आशा करै छी कि फ्यूचर में अहूँके कोनो एहन प्रोजेक्ट एतै तऽ ओहिके लेल नानी कहानी पूरा तैयार रहतै। ठीक छै, मैथिली भाषा के पूरा प्रचार प्रसार करे के लेल, आ संग संग जब नानी कहानी के जरूरत पड़तै अहाँके तऽ अहूँ तैयार रहबै। निश्चित दुनू गोटा परस्पर डेग से डेग मिला के चलबै, तखने आगू बढ़बै। और पैर खिंचनाइ छोड़ि के अपना सब हाथ घींचे के प्रयास करबै सब गोटा मिल के। जी सब भाईजी, गोटा जय के मिथिला, प्रणाम जय एक बेर। मैथिली। जब कोनो एहि लाइव में जे कोनो त्रुटि भेल है तऽ सब गोटा के क्षमा प्रार्थी। एकरा हास्य के माध्यम से राखब, हम सबके सम्मान करै छी। सब गोटा के जय मिथिला, शुभरात्रि। माता रानी जल्दी सब गोटा के एहि कोरोना रूपी महामारी से उबारत, एकर शुभकामना के संग अहाँके राजीव विदा लै छै। जय मिथिला। जी भाई, धन्यवाद। ई छलखिन राजीव, सब देख रहल छलियै मिथिला के बाद कुंदन के साथ, जकर स्पॉन्सर छथि मैथिल जींस। उम्मीद करै छी अहाँ सबके नीक लागल हैत। कनि आइ हमर गला बजल छलै, ताहि दुआरे कनि खुलि कऽ आओर आवाज नहि निकलि पायल। और अहाँ सब फेर अगला शनि रवि के जे छै फिर मिथिला के बाद कुंदन के साथ के 6वीं और 7वीं एपिसोड देखबै। और संग डेली राति के 9 बजे, 8 बजे, 8:30 बजे हम टाइम अपडेट कऽ देब मिथिला से जुड़ल बात, जाहिमे पूरा मिथिलावासी गेस्ट रहथिन और लाइव में जुड़थिन। और ताबे तक हम सबके कहब, यदि अहाँ मैथिल जींस लेबऽ चाहै छियै, फ्लिपकार्ट, एमेजन से अहाँ ऑर्डर कऽ सकै छियै। और संग संग अहाँ नानी कहानी के जे मैसेंजर छै ओहिमे मैसेज करबै तऽ अहाँके नंबर भेट जायत, ओतऽ से अहाँ ई जींस खरीद सकै छियै। एक बेर मिथिला मे जे एकटा बहुत सही तरीका से एकटा व्यवसाय के मौका भेटलै, एकरा दुनू हाथ से लियौ सब गोटा, और एक बेर मैथिल जींस के सेहो अहाँ सब यूज कऽ के देखियौ। उम्मीद करै छी अहाँ सबके बहुत नीक लागत। और अहाँ सबके नानी कहानी पेज के काज केहन लागि रहल यऽ, अहाँ सब एहि पेज के जे छै रिव्यू सेहो दऽ सकै छियै रिव्यू बॉक्स में जाकऽ, और अहाँ सब हमरा से रेटिंग करू कि हम सब केहन काज कऽ रहल छी। ताबे तक सबके शुभ रात्रि, जय मिथिला, जय मैथिली।